कोठिया नेता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कोठिया नेता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कोठिया नेता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नहीं कोनो बात, चलू चलू चलू। कोठिया नेता जिंदाबाद। जिंदाबाद। कोठिया नेता जिंदाबाद। ओ काका, एहि बाजी चपले छाप में दिया वोट। हाँ से। कोठिया नेता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कोठिया नेता जिंदाबाद। नेता जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। तब से पटिया नेता जिंदाबाद कर छे। छापो के नाम ले ना, चप्पल छाप जिंदाबाद कहि ना। चप्पल छाप जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नमस्ते नमस्कार। तऽ केना छी सरकार, स्वागत है अपने सबके बेलन खबर में। तऽ पुगि गेल छी हम नोचपुर में गर्मा गर्म न्यूज के साथ। आउ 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 आउ, रुकू रुकू रुकू। चप्पल छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। नेताजी नेताजी नेताजी, हाय। रुकल जाओ रुकल जाओ। बाप रे, केना बुझाय अपने के टिकट मिलल गता? ए यते मन खुश बुझाय कि बाते ने छोड़ू। आई बहुते खुश छी, हमरा टिकट मिल गेल चप्पल छाप से। चप्पल छाप जिंदाबाद। जिंदाबाद। रुकू रुकू रुकू। अगिला बेरा जहाँ से जीतल रहिए, हाँ। हाँ, तऽ की की विकास केने छियै? बाप रे बा, जाके हमरा गांव में देखियो ना, अते विकास जे कइने छी, अहाँ डूबे जाब ओहि विकास में देखबै तऽ। ध्यान से देखियो अहाँ सबके, देखियो बहुत बड़का खबर छै। लेकिन नेताजी, हाँ। अहाँ अपन विकास तऽ कर ही नहीं सकल छियै, तऽ गांव के विकास केना कर देलियै? बाप रे बा, हम अपन विकास केना करू? पहिले हम गांव के विकास करब ने, जनता के विकास करब ने। अहाँ तऽ कोनो विकासे नहीं केने छी नोचपुर में, अहाँ केना कहै छी विकास केने छी? केहन बात अहाँ बजै छी? जाके नोचपुर गांव में देखियो गा, गली गली में हम रोड बना देने छियै, नल्ला तकली बना देने छी। केहन बात करै छी? सब तर विकास से विकास से। हाँ। हाँ। अहाँ सब कहियौ ई नेता से की की भेटल? हमार नेता से माछ दारू सब मिलल, पैसा उसा सब मिलल हवा। देखियौ बहुत बड़का खबर, ई नेता जे छै जे अपना चमचा बेटा के मांस दारू सब दै छै, यहाँ के की भेटल हा? हमरा? हाँ। पत्रकार सर, हमरा हमरा बहू के नुआ साड़ी कीन दै है। वाह वाह, स्वागत है अपने सबके बेलन खबर में। देखियौ नेताजी जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद। चलू, चलू। जिंदाबाद जिंदाबाद। बाप रे बा, बड़ा गर्मा गर्म माहौल छै नोचपुर में। दर्शक बिन जुड़ल रहू बेलन खबर में, भोकना बिलार कैमरामैन के साथ है। झबरी भौजी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। लिपस्टिक छाप जिंदाबाद। जिंदाबाद। नेताजी नेताजी, अहाँ के जे नॉमिनेशन में टिकट भेटलै, कते खुशी लागि रहल छै? बहुते खुशी लागि रहल छै। आ बाप रे, अहाँ तऽ बड़का नेता जे रे भिड़ंत कऽ लेलियै, केना बुझाया जीत सकबै? केहन बात करै छी, कैला ने जीत सकबै? एक फुट के नेता से हम कोनो नहीं जीत सकबै, जीत के देखेबै। वाह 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 वाह। बहुत नीक बहुत नीक। आ एकटा बात आरो, अहाँ जीत कऽ सबसँ पहिले की करबै, की करबै? हम एगो महिला छियै आ महिला के दुख हम बुझै छियै। हम सबसे पहिले जीतबै तऽ सबके घरे घरे गैस चूल्हा सिलेंडर सबके देबै, से जरूरी वाला चीज है से सब हम पूरा करबै। ओहि पोठिया नेता जकाँ नहीं है, 2 बेर 3 बेर जीतलै कुछो नहीं कर सकलै, लेकिन एहि बेर हम विकास जरूर करबै। बहुत बड़का खबर बेलन खबर में जुड़ल रहू अहाँ सब। देखियौ झबरी नेताजी झबरा कहाँ सबके विकास करत एहि नोचपुर में जी। तऽ अगिला सवाल अपने सबके, अहाँ अहाँ कहू कि अहाँ के बुझा कि अहाँ के नेता जीत सक? आहि रे बा, अबे जी हमर नेता जितले जीतल है, अहाँ के कोनो कमजोरी बुझाइ है की? नेताजी यहाँ के घर वाला है कहिया हमर नेताइन, हमर नेताइन। है पत्रकार जी, अहाँ पत्रकार छी कि मूर्ख छी? आँय, अरे हम नेताइन छियै तऽ हम सब जनता के लिए नेताइने भेलियै ना। माने अहाँ सबके नेताइन छियै? हाँ। बहुत नीक खबर, बहुत नीक खबर। तऽ सुनू, अहाँ सबके की विचार है कि ई जे जीततै तऽ एकरा से की एक्सपेक्ट करै छी अहाँ सब? सबके नेता जीततै तऽ एक घंटा के बाइक फ्री देतै, तेल फ्री देतै ओहिमे। हो कोर्ट वाला पत्रकार, अखन तो हम नेताइन जी के पैसा से दारू पिए के आयल छियै। बाप रे बा, नेताइन जी अहाँ तऽ सबके लेल सोचै छियै, रे महिलो के लेल सोचै छियै, युवो के लेल सोचै छियै, बुजुर्गो के लेल सोचै छियै। कहलहुँ हँ पत्रकारो के लेल सोचने छी कि नहि? अच्छा पहिले जीत दू ना, पत्रकार न्यूज फैलाबैत रहू अहाँ, एहने अहूँ के लेल कुछो सोचने छियै। माने अहाँ के पक्ष से हम न्यूज बनबैत रहबै तऽ हमरा मिलतै? मिलतै। हाँ मिलबे करतै कि, हमरा पार्टी में रहबै तऽ दोसर नेता से दोबर ढौआ हम देब। दोबर ढौआ। लिपस्टिक छाप जिंदाबाद। जिंदाबाद। झबरी छाप जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। झबरी भौजी जिंदाबाद। जिंदाबाद। भौजी, ये भौजी, देखिए नेता साहब आज वोट मांगे। कनिया केना मालूम है कि नहीं? अरे बाजी चपले छाप में वोट दिया। हाँ हाँ, अहाँ सन सन नेता के चाही। है कि नहीं है? एहन बात केना तू बजै छ? हमरा से कोन त्रुटि भेल? नेताजी हरू है भौजी, अहाँके कथी चाहिए? नेताजी के वोट दिया लगी 1 किलो मांस, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, चाहे कथी खाए, अहाँ बोलू ना। है जाओ, ऐसे माउस पर या बिकबै लागी। अहाँ सन सन आदमी माउस पर दारू पर बिकाइ है। हमरा सबके चाही गांव घर के विकास करे वाला नेता, एहन ठक फुसियाल वाला नहीं। है करिया, केहन बात करै छ तू? विकास के बात करै छ। अय बाजी जे पोथिया नेताजी जतो त गांव में विकास से विकास भ जतो, आ ओहि के लागी हम अपन बेटो के नाम विकास धैने छियै। अगिलो बेर तऽ इहे कहि कहि कऽ जीतल रहे तऽ कथी केलियै? ये भौजी, अगला बेर जे जितलै तऽ बहू के गहना बना देलकै, बेटा के अमेरिका पढ़े ला पठा देलकै, देश के लूटलकै। आप कथी चाहिए? अरे सार, हम देश के लूट लिए? हमरे पैसा से सार तू तकला बनले, हमरे तू बुराई करै छ। सार बड़ाई कर, बड़ाई वोट देते, जीतबै। अच्छा नेताजी, एक मिनट रुक मिनट। भौजी, एनिया अहाँके जतऽ मन होइए ततऽ वोट दियौ। इहो सार पहिले जनता के बड़ लूटले, अहूँ लूटू ना। हाँ ये बौआ, सही बात कहलियै। रे देरवा, रे की भेलौ? नेताजी। हाँ, कहिए। कहलिए भौजी के 5,000 रुपया दियौ ना, अपने में वोट देतै। 5,000? हाँ। रे, 5,000 कथी, 5,051 रुपया देबै, बुझलिए? लेकिन कनिया, तू अपन कथ के साउस न, ओकरे कहियो हमरे में वोट दै लागी। होतै? दै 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 पैसा। हमरो सबके दैत रहबै एना तब ने हमरो आरके मन खुशी रहतै, तऽ देब वोट। होते होते होते। लू भौजी, तऽ जाइ छी। आती कथ के सबके कह दियो तोला में, होतै? हेतै हेतै। नेताजी जिंदाबाद! लिपस्टिक छाप जिंदाबाद! झबरी नेता जिंदाबाद! नहीं। जिंदाबाद! पत्रकार जी, लोग गांव घर में वोट मांगे है कि चौरी चाचर में अहाँ हमरा बोला के कैला ले लिया? देखियौ मैडम जी, अहाँ बात पकड़ऽ के कोशिश करू, दिमाग से काम लिअ। देखियौ, सब गोरा अखन जे शहर में गांव में वोट मांगे, लेकिन अखन किसान सब खेते खेते होय। चलू आ वोट मांगे छी। हाँ। झबरी नेता जिंदाबाद! झबरी नेता जिंदाबाद! जिंदाबाद जिंदाबाद! यौ नेता सब, यो पहिली बेर देखै छी अहाँ सबके जिंदाबाद के नारा चोरी में लगबैत, एना कैला? महाराज, अहाँ बात नहीं बुझै छियै। चौरी में अखन किसान सब बेसी है, वोट मंगबै देबे करतै। ए, अहें छियै भौजी एहि बेर लड़ल? हाँ, हम ही छियै लड़ल। कोन छाप से छी लड़ल? लिपस्टिक छाप से। बाप रे बाप, बड़ी बढ़िया चुनाव चिन्ह रखने छी तऽ। लेकिन एगो बात कहू तऽ भौजी, लिपस्टिके छाप कैला देलियै, दोसर कैला नहि छाप देलियै? आब सुनू हमर गप। लिपस्टिक छाप एहि दुआरे देलियै कि अभी घरे घर यूज करै छै बेसी लिपस्टिक के। सब। अहूँ के घर में कनिया होत, अहूँ के बहिन होत, लेकिन सब कोई लिपस्टिक लगबिया कि नहीं? लगबैत होतै, लगबैत होतै। हँ, लगबै ला लगबै है, लेकिन एगो बात नहि हमरा समझमे आयल। अहाँ अकेले छियै, पत्रकार एगो घूमे हाथमे माइक लऽ के आँय, ई चीज उचित बात है? आँय पत्रकार साहब, अहाँ नेताके चमचा छी कि पत्रकार छी, से पहिने कहू। मुँह सम्हारि के बाजू। बेलन खबर, बेलन खबर में एखन लागि रहल छियै। देखियौ, ई जे है एखन नेता, ई स्वतंत्र से लड़ रहल छै। बहुत नीक आ छवि जे एकर छै बहुत नीक, घोटाला करा वाला नहि छै। हमरा लगैया ये जीतै, विकास करतै, ताहि दुआरे हम एकरा पार्टीमे लागल छी। तऽ एना करू ने, माइक छोड़ि दियौ ऑफिसमे, तब आबि कऽ प्रचार करू। ई भेलै तरीका वाला बात। नहि यौ, छी अहाँ पत्रकार, जैसे कि ककरो सपोर्ट नहि करऽके चाही, दुनू दिसन देखऽके चाही। जे जनताके दुख पीड़ा है ओ नेता सबके आगूमे राखऽके चाही, तऽ नेतेके सपोर्ट करै छियै। एकर मुँह देख के देखियौ तऽ ई दुख पीड़ा बुझा वाला में छै कि नहि? तो पत्रकार साहब, हमहूँ सब बुझै छियै, जनता बुझै है कि समाजमे के गलत नेता है, के खराब नेता है, बुझलियै ने? ककरा वोट दिअ के नहि दिअ के है, लेकिन अहाँ गलत करि रहल छी, से बात बुझू। गलत नहीं कर रहल छै ई, तऽ ओहने हमरा सपोर्ट दै छै। नहि नहि, अहाँके कैला सपोर्ट करैया? एहिके मतलब ओ ढोआ खेने अहाँ से। ए! आँय? मुँह सम्हार के बाजू अहाँ। नेताजी, एहन एहन पर ध्यान नहीं दिया के, अगाड़ी बढ़ा के वोट मांगे के। एगो बात सुनि लिअ भौजी, अहाँ यदि एहन एहन अहाँ पत्रकार अहाँ जरमे रहत तऽ पक्का अहाँ हारि जायब, गारंटी कहै छी। अहूँके लोक वोट नहि देत। अहाँके छवि अभी नीक हवा, लेकिन अहूँके छवि खराब भऽ जायत, से बात बुझि लिअ। ए, तेहन बात है बौआ। ऐ पत्रकार, जाओ जाओ, अहाँ के काम नहीं है आब। खबरी न तऽ अकेले काफी है। जाओ जाओ जाओ, घर देखू। जाओ। तऽ ढौआ देने छी से वापस नहीं करब हम नेताजी। अरे बाप, नहीं करब, अहाँ से कहाँ मांगे छी? जाओ ना, राख लेब। हाँ, तऽ हम दोसर के सपोर्ट करबै आ उ जे ओकरा जितेबै। हाँ। जाओ, तऽ जाओ, जतऽ जाओ। जकरा मन तकरा जिता लेब भौजी। बढ़िया नेता नहि, से सब हमसब बुझै छी, लेकिन अहाँ सनके नहि चाही। हे, हमरा शौक नहीं छले, हमर पेमेंट मिल गया है। देखियौ तऽ भौजी, अहाँ सोचऽ वाला किनको नहि सोचली कि एहन एहनके घूस पर जे रखने छियै, एहिसँ नीक अहाँ समाजके बारेमे हाथ जोड़बै समाज लग, तऽ अहाँके वोट देत, अहाँ बारेमे चिन्है। हमरा मालूम नहि छली से बात बौआ। छलै या चेला चपाटी सब हमरा जरे जरे आइ बहुते दारू पी लेलकै नहि से अपना अपना घरे जाके सुति रहल है सब। कहू तऽ ओहि झूठो फूसोमे अहाँ ढौआ नहि खर्च करू। आदमी बुझे ने कि के काज करऽ वाला है, ओकरा तऽ चुजबे चुजबे करतै ने, एकरा तऽ वोट देबे करतै ने। अच्छा ठीके है बौआ, तऽ चलू ने हमरा जरे जरे कनि घुमू ने। आब देखबे करै छियै, हमहूँ गरीब छी, अहूँ गरीब छी। आब पहिलका नेता सबके तऽ देखबे केलियै, जीतल छली तऽ कोइ विकास नहि केलकै, कोइ अथी नहि केलकै, तऽ ओहि दुआरे हम खड़ा छी भेल कि हम जीतबै तऽ कुछो करबै, ताहि दुआरे हम हैरान भेल छी। नहि हँ हँ चलू, चलू। ओना के कहबै तऽ हम सपोर्ट करब, केना नहि करब की। आयो नेताजी। हाँ। अहाँके चारि चक्का पर घूमे के चाहे कंजूस चलकला करै छियै। यौ पिए, अहाँ केना नहीं बात बुझै छियै? चारि चक्का लऽ के जे घूमबै हाँ। तऽ जनता सब कथी कहतै? आँय, सोचै छियै एको रति जनता सब कथी कहतै? बजट के पैसा लऽ के चारि चक्का लऽ के घूमी, ताहि दुआरे दू चक्का लऽ के घूमै छियै तऽ जनता सब कथी गरीब दुखिया है, हमरा आरके मदद करी, बुझबे नहि करै छियै। नेताजी। हाँ नमस्ते। नमस्ते नमस्ते। नमस्ते नमस्ते। बाप रे नेताजी उतरू, उतरू कनी जरूरी बात। आराम से नेताजी, आराम। हाँ कहू ना, कहू ना। हम कहलियै हाँ जहाँ वोट जे मंगे छियै। हाँ मंगे छी। यहाँ के पिया? हाँ पिया, ये पिया हमर। तरु तरी के यान यान पिया रहता, अहाँ वोट जितबै एहि बेर तऽ अहाँ हारि जायब। हे केला एहन बात अहाँ बजै छी? हमर पिया तऽ बहुते नीक हबा। भे तोरी के की नीक रहत? एगो बात कहू तो? हाँ। गांव घर में सुन लिया जे 500 में जे हम वोट हम मंगा देलिए दोसर के। हाँ। 5-5 हजार में ई वोट मंगवाबै हवे। वो तो सही बात है। ई हाल जे रहत हाँ। ओहि बेर अहाँ हारि जायब। रोह के विपक्षी है झबरी जी से जीत जायत। देखियौ हाँ। हम ओकरा छोड़ि देलियै कैला कि अहाँ छी जीतऽ वाला, यहाँ में ओ पोटेंशियल है, बुद्धि है, ताहि दुआरे ओकरा छोड़ि कऽ अहाँ लऽ अयलियै। एहन एहन के विदा करू। ए कंडक्टर साहब, अहाँ की बाजि रहल छी? मन सुखा तोरा हम कथी कंडक्टर लगै छी रे? हैं रे बेलन न्यूज के हम पत्रकार छे, पत्रकार आर के रंजीत। हैं नेताजी? हाँ। रे एकरा हटाओ न, एहन महंगा पिए राखब तऽ बिलटि जाय तोरी भला के। ई अहाँ सही बात कहै छी। सार के हम टकला बना देली थी, दूगो बुद्धि घुसते तऽ हमरा वोट मंगा देत, एना में सार हमरा हराइयो देत। भाग सार, भाग कि रे सार, तोरे आन के पियर बनेतै, ऐसे बने एकरा हम पियर बनाए। ओए गाजा भी राखू आओ। नेताजी। नेताजी नेताजी सुनू ना, सुनू ना, आब गलती नहीं होती नेताजी। नेताजी है नेताजी, नेताजी गोर लगी छे नेताजी, नेताजी है। बैठू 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 बैठू। माफ कर दियो नेताजी, नेताजी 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 नेताजी। जो सारी तो हमर झूठे के खेला छलु, अब हम लुटली, अब आ पत्रकार लुटतो जो सार। गोर लगै छियौ कनिया। अहाँ हमरा के लग गोर लगै छी? गोर एहि दुआरे लगलियै कनिया कि हम एहि बेर खड़ा भेल छियै, वोट दीह। ए अहाँ से खड़ा भेल तऽ कोन छाप में छी खड़ा भेल? ये लिपस्टिक छाप से खार भेल, वएह में वोट देबै, बुझलियै? आइए झबरी दीदी, पोठिया नेता जरे जे लगलियै तऽ अहाँके बुझाइए कि हम जीत जायब? देख कनिया, हम सच्चाई के रास्ता पर चलै छियै। पोठिया अगिला बेर तऽ जीतल रही, कुछो कऽ देलको। हम सच्चाई के रास्ता पर चलै छियै, पोठिया जकाँ झूठ फूस में नहि रहै छियै। देखियौ भौजी, हमहूँ कहै छी पर ढौआ माउस पर कोई नहीं बिकाउ, बुझलियै? एहि बेर परिवर्तन करऽके सोचू, जे सच्चा इंसान है ओकरा वोट दियौ, बुझलियै? जैसे कि बाल बच्चाके भविष्य बनत। हमरा कथी भौजी से हमरा कथी 2 रुपया के लोभ है, लेकिन सपोर्ट इएह दुआरे करै छियै काल्हि हमरा बाल बच्चाके भविष्य बनतै, ताहिके लागि करि रहल छी। ये बौआ, जीतऽ से पहिने तऽ सब नेता उहे बात बजै, लेकिन जीत जाए तऽ सब दुख बिसरि जाइ है। एते बेर दऽ के देखलियै तऽ कुछो नहि भेल, एक बेर तऽ एगो गरीबो आदमीके दऽ के चेक करियौ। आँय 5 साल के लागि दुख बिसरतै ने, तकर बादमे फेन देखल जेतै ने, ओकरो हटा दिअ के है। हाँ कनिया, तोरे सबके भलाई के लागि हम एहि बेर खाड़ भेल छियै। जेहो हमर 2-4 कट्ठा खेत पथार छलै सेहो बेच देलियै। हम महिला छियै आ महिला के दुख हम बुझै छियै। अच्छा ठीक है दीदी, देब देब, टेंशन नहीं लू। हे कनिया, गोर लागि के कहै छियै, दोसर के कान बुद्धि नहीं धरिह, बुझल? हम जाइ छियै। चलू चलू, बहुते घरे जाइके, चलू। ए पिए हट। ए ए आब अहाँ एहि पार्टी में चलि गेलियै? अहाँ हटा देलियै, जने खीर जने भीर। आ कहलियै भाभी, छबरी भाभी, अहाँ बीच में कैला पिसाइ जाइ छी से कहू? गाँव सब में गेल छलियै तऽ सुनलियै कि झबरी कत के खेत उत बेच के इलेक्शन में थार भेलैया। हे हमरा ओते धमकी नहीं देखाउ, एहि बेर हम अहाँके हेरायब तऽ हरायब, हम जीत के देखायब। पिया जी कुछ कहियो, हमरा से अभी पंगा लिअ के लागी। नेताजी। एगो बात कहू त, अहाँ जे जाइ छी वोट मांगऽ त कते रुपया दै छी जनता के? आ एगो वोट पर, एगो वोट पर हम 5-5 हजार रुपया दै छी। आबै छी हमरा से पंगा लिअ, यौ कहियो नहि नेताजी जीत सकब। अहाँ देबै केना नहि? अहाँ तऽ घोटाला केने छी ओते तऽ, से बाते छोड़ू। तऽ कहते बाप कार्ड उठवा दै छियै बजटे में, तऽ घोटाला केने। ओ चश्मा फोड़ देंगे। ओ पोठिया नेता के बारे में बोल सकै छी, लेकिन ओकरा बाप अहाँ केला जाइ छियै? ए ए, कुल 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 पूरे कुल ओ तेरे पिताई के एक। ए था कथी रे, कथी बाजै छी तू? डर लगियो कि नहि देमे अभी ते हम। यौ नेता, अहाँके तऽ टोपी सम्हरबे नहि करा, कुर्सी अहाँ की सम्हारब यौ? अहाँके बारेमे हमरा लग जलम कुंडली हबे, बुझलियै? भीते जे खोला लागब ने तऽ जेने से कऽ के धऽ देब। यौ पोठिया नेता, रहि गेलै जीतऽ वाला बात, तऽ जहिया वोट के गिनती होतै तहिये अहाँके पता चलत कि के हारलै या के जीतलै। होते होते नहि कोनो बात, जाओ जाओ, हमहूँ तहिये देखबै। सब जनता के दारू पिया के, मांस खिया के अपना दिसन कऽ लेने छी। अहाँ बात बड़का बड़का बजै ए छी। तऽ अहाँके मतलब की झबरी पछाड़ी हटि जेतै? झबरी पछाड़ी नहि हटऽ वाला है। एक सौ वोट नहीं आके पड़े वाला आए है। नेताजी, भीख मंगा है ओकरा से केला लगे छी। चल रही चल, पोठिया नेता जिंदाबाद। अब्बा ओ बा के दाल के दाल, हम लूट गेली गे। एगो वोट पर 5-5 हजार रुपया जनता के देली, हार गेली गे। नेताजी नहीं कानू, ये 5 साल के बाद है, अगला बेर अहाँ ही जीतब। चुप सा, 5 साल के बाद अगला बेर हम ही जीवा। अरे बाजी जीतल ली त कुछ और करती, हमर पूरे भविष्य साला गेलो गुजलो, सपना चूरम चूर भ गेलो। की करू नहीं करू? रे सार बंठा रे, कैला बाबा डिरियाइ छै रे? हम तऽ खुद नहीं तोरा वोट देलियो सार, जे नीक छलै तकरा देलियै, तऽ जितबे केना? आँय, चूसऽ लागिन तोरा जे कनेक्ट भेल छलियो सार, ठकि लेली हूँ। बाबू बाबू, कथी करू, की करू, कुछ समझ में नहीं अभी। अते पैसा तो हम दऽ देलियै जनता के, एको वोट नहीं है। हमरा बुझाय हमर घर वाली वोट नहीं देलक। एक मिनट, रे रस्सा, तू हमरा वोट देलियै कि नहीं से कह। हे महाराज, कह के रे, हम पत्रकार छी आ हम जकरा ठानि लै छी ओकरे वोट दै छी। हम ओहि के वोट देलियै। नहीं विश्वास हो जा, अहाँके घर वाली मरि जाए, हम किया ई सार बुझाई एगो वोट देलके, यानी कोई ने वोट देलके, बेकार आते पैसा मुरैली सार। जना बुझाई हम पानी दलाबी छी तेने पैसा। यौ नेताजी। हाँ। कैला कौन जाइ छी अहाँ? कैला कनित जाइ छी जना सार, तोरा मालूम है न हो, आरो आज में अभी सब मिरचाई फेटा सार। की कहने रही? देखियौ, ओकरे कहे अहाँ वोट गिनती होय है ओतऽ छली धारणा देने, हम सब घर में छलिए बैठल, लेकिन फिर भी जीत गेले झबरी भौजी। सही बात, सही बात। आँय? ई सार अभी तक तू हमरा दिसन से जुआने नहीं, सही बात कैसे कहले नेताजी? नेताजी, अब आ देखियौ नेताजी। हाँ। कहली अहाँ ला रुपया 60 गेली कि हवे करे? 1 लाख रुपया छले आ तोरा देलू, तऽ केकरा केकरा तू बांटले कोनो गारंटी न। मने आब ना एक रुपया नहीं, सब लूटि तोर गेल। सार बंठा हैं? रे हम तऽ वोटे नहीं देलियै, हम वोट देलियै एकरा हैं? नीक आदमी छै ताहि दुआरे देलियै। बक सार हैं? तोरा पार के रहतौ। Good good good. अरे सर, ई देखा त मीडिया वाला सार, कल के तोरे साथ छियो, तोरे वोट देबो, आ ते पैसा उड़वा देलक आ सार ओन्नी जाके वोट दऽ देलक। तोरा सन सन नेता के ना वएह होय के चाही। लोग ढौआ चूस ले आ वोट दिया नामे, एगो नीक इंसान के वोट देबे के चाही, बुझलह ने? बड फरफराइ छलै, हम तऽ 5,000 बटै छियै, हम 10,000 बटै छियै, हम जीत जायब, तऽ कैला हारि गेला? हे चुप, अहाँ नहि बाजू। अहीं हरेलियै हमरा। अहाँ जे आइ अहाँ ठाढ़ नहि रहितियै तऽ हम जीतल रहितियै, हारितियै नहि। आ एक तऽ ई ई मीडिया वाला, एकरा आइ दिन से हम ई सार के हम ओए पोठे नेता, चुप मुहा। पत्रकार आ मीडिया खराब नहीं होइ छै, देश के चौथा अंग होइ छै। अंग खराब होइ छै यहाँ सन सन नेता जे देश के बर्बाद करै छै। हम अहाँके ढौआ लऽ कऽ एकरा जिताबऽ के लेल हम ढौआ बटने छी, अहाँके मालूम नहीं होत। हम चाहै छलियै कि ई जीते और ई गांव समाज में विकास करे, बुझलियै बात? एगो बात कहू तऽ नेताजी, अहाँ सब की चाहैत रहै छियै कि ढौआ छीट के जनता के खरीद लेबै, जनता के कोनो औकात नहीं होए, लेकिन जनता अपना पे उतरे है ना, उ नेता के औकात पता लगा दे कि एकर कतऽ औकात है, से बात बुझलियै ने? हँ हँ, बुझि गेलियै। आइ बुझि गेली नहि कोनो बात 5 साल के बात है ने अगिला बाजी देखेबो तोरा आर के ई भरम में नहीं बाबा 5 साल ओहो काम करते तो ठीक है जनता के लागी नहीं काम केलकै तो ओकरो लात मार के हटा देते जनता से बात बुझ लिअ होते होते अब उ जितलो तो जो जैसा मनो जैसा मनेबे करबे की अहूँ के कहै छी अगर अहाँके जनता मौका दे लगा तो बस गड्डी घर में घुसाउ नहीं काम करू। जनता पर लगाओ काम करू विकास करू अगिला बेर अहाँके कहऽ नहीं पड़ती कि हमरा वोट दे करबे करबे की करबे नहीं विकास तो कलिया आ कलिया आ बाहर निकला तो तू तू निकला बाहर कथी है फ्री के पैसा है पैसा ल लेला आ वोट केला नहीं चलो आय है कथी के सबूत है कि अहाँके हम पैसा लेने छी भाग जाके अखिन के हम तारो तोरी के पैसा ले बाजी में ल लेला थूक लगा के गिन लेलक 5051 रुपया आ कहीं कथी ले लिया नहीं कथी लेला ना मालूम हे भाईजी सब नेता हारे है त ओहने मिर्गी छुटैत रहे है आ हम नहीं छी हिनकर ढोआ तोआ लेने नहीं कोनो बात जब जब थाना में जाके निवेदन देबो ना आ तोरा आर के घिसिया के लऽ जेतो तब तोरा आर के मालूम होतो गैन के साते गो भोत आयल अब हमरा घर में अब 12-13 कोई आज 7 गो भोत आयल टेंशन से 7 अभी से कपार फटी अब हमर अपना घर के आदमी त वोटे नहीं देलके हमरा लबे लबर पानी करेला जाओ न करू के ना केस त पुलिस में कथी भ जेते हमरा उन डोले ने पकड़ के बांध देला त फेन ने किया ए कनिया टेंशन से कपार फटी जनता में हम 10 लाख रुपया उड़ेली 10 लाख रुपया कि हम क्यों जीतब तो कनी ठीक रहत लेकिन नहीं कुछो नहीं भेल मन है जाके कोनो गाछी में फांसी लटक के मर जीती बड़ बेकार फुट्टानी झाड़ेला ढौआ लेते ढौआ अगिला बेर जीतले तऽ कुछो करबे नहि केलकै अभी के जनता सब अपने पढ़ि लिख कऽ पास एहन एहन नेता सबके तऽ लतियो अबै छै सोझे अब